और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। कते नीमन घर दुआर तोहर छलो, कते नीमन खुशहाल परिवार छलो, तकरा तो तू अपने से बर्बाद कर लेली ना। कथी कहै छै, सब फ्रूटी के चक्कर में बर्बाद हो गेली हम। कोई फ्रूटी के चक्कर नहीं, तोरा अपन करनी से ना भेल हुआ। नहीं तू दोसर शादी करती नहीं ई दिन तोरा देखऽ पड़तो। हो मामा, हम तो निके लागे कैली तोरा माल में, हम बिजली के कहाँ कहाँ चेक करेली, लेकिन धिया पुता न होए वाला भेली ओकरा, तो हम हारि दारि के फ्रूटी से बियाह कैली जे हमरा धिया पुता होए तो हमर वंश आगा बढ़त। हम की जाने गेली कि कुलक्षणी एहन हो जते जे हमरा वंशे के खा जाए। अच्छा ठीक है, तू जे केला से केला, लेकिन हमर बहिनोय बहिन मरि गेलै, हमर भगिनी के तोरा ऊपर जे से विश्वास करके छोड़ि देलकै, सारा संपत्ति तोरा दऽ देलकौ, आ तब तू दुनू प्राणी मिल के ओकरा कोयला खिया देलही, बौक बना देलही, बताह बना देलही, पागल बना देलही, घर से भगा देलही। कि तोरा सबके नरको में वास होता? भगवान कखन तो निमन करतो तोरा दुनू प्राणी के। हो मामा, वही गलती के सजाए तो भोग रहल छी अभी तक हमरा, लेकिन तू हमरा माफ कर। माफ न करबा न मारबो करबा, चारि चप्पल तो मार, अभी बर्दाश्त करबो, बुझला? तू मारे ला कहै छी? कैला कि सब वही फ्रूटी के चक्कर में आके हम कैलियो, फ्रूटिये के चक्कर में बौआ दुलारी के घर से भगा देलिए, बिजली के घर से भगा देलिए, बुझला? केकरो चक्कर में तू कुछ केला, हम ही एहन आदमी छियो जे अखन तक बर्दाश्त केने छियो। हमरा जगह पर अगर दोसर आदमी रहितो तो दुनू प्राणी के काटि के रहितो फेंक देने। काटिए दा ने, एहन जीवन से बढ़िया काटिए दा, हमरा मारिए दा तू। आब हम जीव न चाहे छी, एते टॉर्चर ओकर सुन के बर्दाश्त करके के रहती घर में? बर्दाश्त करके के रहती घर में? थुत थुर कहाँ के बयस से लाजो न होया। चल ठीक है, अखुन तो कुछ नहीं भेलै, चल घुर के घर चल, आ जे जेटकी कन्या के हक हिस्सा है ओकरा दही, चल घरे। ओ मामा, आब हम चाहियो के न कथू दे सकै छी, जते संपत्ति रहले धूर धूर के फ्रूटी अपना नाम पर करा ले, हमर कोई बसी न चलतो, बुझला? जे है से मालिक अभी फ्रूटिए है घर के। अरे तू जे कहै छी नहीं हेतै, केना नहीं होतै? तू दिया चाहे छी? हम तो बराबर हिस्सा देबै, बुझला? लेकिन हमर बस चलती तब ना। तू अगर दिया चाहे छी तो ऊ कथी ओकर बाप देतै। तू हमरा संगे चल चुपचाप घुरि कऽ। न मामा, हमरा न ले जा, हमरा खाइ देला पठैलक, घरे जायब तऽ मौगी ओहनो हमरा मारे लागत, बुझला? चुप, मौगा कहाँ के मारऽ लगे, मौगी मारतै? मारे छी तऽ बाते न बुझै छौ तू, झाड़ुए झाड़ुए मारले रहे ओहि दिना। झाड़ुए झाड़ुए मारे? हाँ। चल तऽ हमरा संगे केना मारे, चल। चल। यो बौआ कहू ना, कैले उदास छियै, कथी भेल? ये भौजी, बात एहन है कि अहाँके हमरा कहैत डर होइए, अहाँ जे सुनबै बात अहाँके टेंशन भऽ जायत। के टेंशन भऽ जेतै हमरा? एहन कोन बात है, खोलि कऽ कहू ने कथी भेलै, कथी कहऽ चाहै छी अहाँ? ये भौजी कथी कहै छी, पोठिया छलै फोन केने, बुझलियै? पोठिया फोन केने छल? हाँ। कभी? कनी देर पहिले, तब एली हम अहाँके अंगनामे। हाँ तऽ कहू ने कथी कहलक पोठिया? ओकरा मम्मीके तबियत खराब छलै गे ने। हाँ। कहने आईसीयू में भरना कऽ देलकै डॉक्टर, बुझलियै? के माय गे, आईसीयू में भरना है ओकर महतारी? हाँ, बच्चाके कहने बहुते कम चांस है। के माय गे माय, ये बौआ केना भऽ गेलै एते बड़का अथी से न जानि केना होतै। इएह दुआरे हम नहि कहऽ चाहै छलियै, अहाँके टेंशन भऽ जायत, अहाँके भरघर भरघर दिमागके इलाज छल चलल। हमर टेंशन के बात छोड़ू ने, बेचारा पोठिया के कते टेंशन होइत होतै, ओ असगरे है आ ओकर बाप है बूढ़ है, कते सम्हारैत होतै। कथी कहलक पोठिया से टेंशन नहि लिए ला, से कनि मनि कतौ पैसाके व्यवस्था भाँज ऊँज करऽके लागी के। पैसा के व्यवस्था करऽ पड़तै? हाँ। यो बौआ, अहाँ लग जे काम केने रहियै तऽ अहाँ लगाइए देने छलियै बैंक में, अहाँ जानिते छियै। हाँ, से आब हम पैसा कहाँ से व्यवस्था करू? देखियौ, हमरो लग तऽ ओते रुपैआ नहि है अभी, लाख 2 लाख रुपैआ से हेल्प करब, बड़ हेतै तऽ हम 20-25 हजार रुपैआ हेल्प कऽ देब भौजी, बुझलियै? आ आओर कतहु अहाँ अपनेसँ व्यवस्था कऽ लू। अच्छा ठीक है बौआ, नहि कोनो बात, पैसा व्यवस्था करैके बात रहि गेलै ने, तऽ जतना के होतै तेना के हम व्यवस्था करि लेबै, लेकिन एकटा बात कहू बौआ? हाँ भौजी कहू ने, कथी कहै छी? कहलियै से दुलारीके मामा आयल छलै हमरा घरे एहि जग। कैले? ओकर कहऽके मतलब ई है बौआ जे बम बम से हक हिस्सा लिए ला हमरा कहै छै मामा, कथी करू, हमरा कथू नहि फुराय है। ए भौजी, बम बम के हाथ में आब कथी रहि गेलै से अहाँके हक हिस्सा देत। ओ बेचारा तऽ अपने खायके लागी तरसै के, एक एक अन्न के लागी तरसै, तऽ कतऽसँ ओ देत? से बात तऽ है बौआ, मम्माके कहऽके मतलब ई है जे कानूनी हिसाबसँ अखन तो हम बम बमके घरवाली छियै, तऽ ओहिमे हक हिस्सा हमरो होइके चाही ने। फ्रूटीके ओकरा नाम कऽ देलकै तऽ कथी भेलै? हम चाहबै तऽ कानूनसँ लड़ि कऽ हक हिस्सा हमरो मिल सकी है। सही बात कहे मामा भौजी, एहिमे अहाँ कैला पछाड़ी हटै छी? आँय मामा सपोर्ट करत तऽ कही हँ हमरा दिया दिअ केहनो कऽ के, एहिमे पछाड़ी नहि हटू। तऽ उएह हम कहलियै कि जे अहूँसँ सलाह विचार लऽ लै छियै, केना नीक हेतै केना नहि नीक होतै से देखियौ बात। भौजी, अहाँके फ्यूचरके लागी, अगाड़ी दिनके लागी जएह मिलत अहाँके हिस्सा रहत, नहि तऽ अहाँके लागी नीक रहत, बुझलियै? अभी बहुते दिन बाकी हब अहाँके। हँ ओ बात तऽ सहिए कहै छियै। फेर दुलारियोके बारेमे सोचैके है ने हमरा, ओ दुनू प्राणी तऽ ओकरा बारेमे नहि सोचतै। हक हिस्सा हम नहि लेबै तऽ ओकरा बारेमे केना सोचबै? तऽ अहाँ कथी जवाब देली मामाके से पहिने कहू। मामाके कहलियै हम ई बात से पहिले जाकऽ ओकरासँ बात करै लए फ्रूटीसँ, सलाह मुँहसँ मानतै तऽ 1 लाख, नहि मानलकै तऽ 2 लाख जाकऽ कानून प्रशासनमे लड़ि कऽ हक हिस्सा लेबै, से बात हम ओ कहलियै। एक नंबर के नगर नटी नहीं भौजी, बुझलियै? ओ एना प्यार से बात नहीं बुझत आ प्यार से अहाँके देबो नहीं करत। जब लिअ पड़त तऽ कानूनिये के सहारा लऽ के अहाँके लिअ पड़त। तैयो मामाके पूछऽ लए पठेने छियै, पूछि कऽ की सलाह विचार दै है मामा ताहि हिसाबसँ हेतै तऽ चलबै। हँ ठीक है, बढ़िआँ। एहि बेर अहाँ सोचलियै जे एते दिन से अहाँ शुद्ध हुआ जाहिके रहै छलियै कि देतै तैयो नहि देतै तैयो, तऽ ओनामे अहाँके सब दिन आओर चाँपैत, बुझलियै? अच्छा ठीक है बौआ, है लेकिन पठिया जे फोन करत तऽ हमरा बात करायब, आबि कऽ हमरा खबर दैत रहब। अच्छा ठीक है, हम करा देब। 25,000 रुपया अहाँके चाही नहि, हमरा देब पैसा आ ओहो वाला व्यवस्था केने रहबै से हम ओकरो वाला मिला के पठा देब। हे अहाँ 25,000 अहाँ दऽ दियौ आ एक जगह आओर काम केने छी ओकरो लऽ हम लाबि लेबै तऽ सबटा जोड़ि जाड़ि कऽ भइए जेतै। अच्छा लू तो होली होतै बौआ जाउ। होतै, करू तो करू। पोठियोके नसीब कपारमे कथी है लिखल से नहि जाय, एकटा दुख जाइ छै तऽ दोसर समस्या आबि कऽ खाड़ भऽ जाइ है। भगवान। मामा हाँ कहलियो हा अब जा न, हम जाइ छियो घूम के, ये से इहे घर है। चल ना जल्दी। हमरा डर लग ये बात बुझा न। डर लगे हो? हाँ। तक मौगी से डरा या मौगा कह के चल चुपचाप बड़ा अच्छा, तोरो भेंट हो जतो कोन मौगी है आवा ना। भेंट भऽ जाइ, चल देखिए कोन मौगी है, हमरा भेंट कर दे। बड़ा ना गाड़ी गाड़ी बड़ा ना बात बुझा न। आ न तो कहाँ कोई होग ना। हल्ला करू ना तो अपना पुतोह के। हम हल्ला करिए? हल्ला कर भी तू। फ्रूटी फ्रूटी ये फ्रूटी बुझा के नाम नहीं हो फ्रूटी। अरे कैसे हल्ला करी ना, खेले नहीं था। फ्रूटी फ्रूटी कोन फुट्टा कैले एते डिरियाई है? पठौने छलियै कत अंगना में आबि कऽ डिरियाई लकबा वाला नहीं तऽ आये कला तऽ बाप बाप डिरियाई छै, कोन बात के उठा के लेलियै? मामा मामा एली मामा। कोन मामा? हम कहाँ चिन्है छियै मामा तामा के। अहाँ चिन्ह ऐसे पहले न छी अहाँ भेंट कैले मामा जोरे, मामा के गोर लागि लियौ न मामा। नमस्ते मामा। खुश रह। कथी भेल? हम जाइत रहलियै खाद लाबे, अहाँ ने पठेलियै तऽ रास्ता में मामा भेंट हो गेलियै तऽ मामा कहै छै चल तो अपन घर देखा दे। हम अपना मन से घूम के नहीं एलियै, हमरा मामा लाइले, सचो कहै छी हम। तू कही ना हमरा घूरे के मन छल नहीं छल, खाय धाने ले जाय के मन तऽ कहले मामा के लाथ लगबै छी, ओ तऽ पूछतो पूछतो चलि एतै, बच्चा नहीं से हरा जेतै। ए कन्या ओना केले एकरा पर खिसिया छ, हम तो ओकरा पर जाके लौलिए, खिसिया के में कोन जरूरी है? मामा अहाँ नहीं बुझबै, ई हमरा सब बात कहनी अपने चालि से सुने। मान लू बर्तन छलै राखल, कहलियै मोजि लू, कपड़ा लत्ता खींच लू, अंगना घर बाहर लू आ खाद लाबि लू आ छीट या खराब बात कहलियै तऽ ई बजबै है ने हमरा। कन्या मतलब घर के सब काम इएह करे है? हाँ तऽ। आ तू नहीं करे छ? हम किया करू? अरे बा, सब काम इएह करे, तू नहीं कुछो करे छ? हम कैला करबै काम? अहाँ एना कैला अकचकाइ छियै मामा? ओ हम काम करबै तऽ ओकरा कैला हम खिबै छियै पूजा करै लए? ओना कैला बैस, मिथिला के नारी के इएह संस्कार है। देखियौ मामा एते प्रवचन नहि हमरा नहि सुनाउ, कोन काम से आयल छी ने से हमरा कहू, कथी करबै आ नहि करबै से हम अपने बुझै छियै। अच्छा ठीक है कन्या, हम समझ गेलियै तू कोन संस्कार के छ। एकटा बात बता बता, हमरा भगिनी के तू घर से केला निकाल देलह? हम किया निकालब अहाँ भगिनी के घर से? अहाँके भगिनी अपने भऽ गेल, आब छौड़ा मर्दाबा जाने भागल कि कतौ मरि गेल कतौ भसिया गेल, हमरा कोन मतलब। जेहन से नहीं बाजब, छौड़ा मर्दाबा संगे भागि जाय, हमर भगिनी ओहने है। अहाँ रहै छियै से अहाँ बुझबै अहाँ अपना भगिनी बारे में, हम रहै छियै हम बुझै छियै केहन है आ नहि है से। केहन है या केहन नहीं से हम नहीं बुझै छियै, तू बुझै छ। हाँ आ तू अपने केहन छ से हम नहीं बुझै छियै। हम केहन छियै? सामने में ना बजै हैं, कनि गुलाब ले ना। अहाँ के कनको मतार बाप नहीं है संस्कार सिखौने। ये फ्रूटी मामा है कला एते जोर से बजै छी, खराब खराब बात बोले के जरूरी है? मामा कोनो सब दिन रहते, एक दिन ला आयल है कोनो काम से, कनि इज्जत पानी न करे पड़ली मामा के। हे हम मामा से बात कर छी, अहाँ साइड लगू त बजू ना मामा कथी कहबे। अच्छा ठीक है, सब गप के छोड़। मान ला हमर भगिनी अपने भाग गेले या तू भगा देला, वो बात के छोड़। बात अतः है कि जेहने कन्या तू छ तेहने बड़कियो कन्या, तो बड़की कन्या के जे हक हिस्सा से कैलन तू सब दै छ? कोन हक हिस्सा दिए ओकरा हम? अरे बा ओकर हक हिस्सा नहीं है। कथी के? कथी के? ओकर घर वाली हेतै के? ओकर घर वाली हम छियै कि उ निकल गेलै घर से? कहिया ने निकालि देलकै घर से? बा निकालि देलकै त कतऽ भागि गेलै? मरि गेलै कोनो कि जिंदे है? जिंदा रहो चाहे कुछ, हम नहीं देबै केकरो हक हिस्सा। हिस्सा त तोरा दिअ पड़तै। ए आब हम बुझि गेलियै मामा, ओकर पक्ष लड़ै लए एलियै हमरा ल, ओकरा हक हिस्सा दिएबै। एते सोचि लू हम एते फुटू कौड़ी नहीं देबै एकरा हम। अहाँ जाउ घुरि जाउ एहिजसँ, नहीं तऽ हमरा जने बात के नहीं निकली हमरा मुँह से। अहाँ देखा कन्या, हम तोरा से लड़े झगड़े ला नहीं एलियै, हम कहले अतबे एलियै जे ओकर हिस्सा है से ओकरा दऽ दह। हम क्या बारी कहू मामा, हम एकरा नहीं देबै तऽ नहीं देबै। केना नहीं देबह? तू नहीं देबह, आगा कानून है कि नहीं? कानून में जाकर लड़ि कऽ तोरा से ओ अपन अधिकार लऽ लेतै। हमहूँ देखै छियै कोन कानून एकरा दिया दे है हक हिस्सा, कोन मर्दबा ओहो जाने है कानून, नहीं तऽ हमहूँ एकरा से बेसी जानै छियै। देख कन्या, ओना नहीं बाज, कोन मर्दाबा के गप कहै छ ई गप नहीं बाज। तू हमरा चिन्हल नहीं अभी तक केहन आदमी छी। तू बेटी पुतोहु छ ने घर के, ताहि दुआरे हम प्रेम से बजै छियै, आ तू कहै छ हक हिस्सा नहीं देबै, कोन मर्दाबा दिया देतै? ओकरा हम दिएबै हम। ए एहि सौ दिन खातिर अहाँ एबै लड़ै लए? अहूँ के देख ले फ्रूटी नहीं है डराय वाला। कथी मामा छियै तऽ कथी मन बुझावा, हमरा छोड़ि देत मामा समझ कऽ। मामा ने तामा, मामा गेलै हमरा लात तर में। मामा तोरा कहि चलियो न चला घरे, देखै छौ केहन बदमाश कन्या है हमर। चुप, बदमाश कन्या है कहल ऊ नहीं देती। अच्छा तू कर की करबै? तू देबही कि नहीं देबही? ऊ कथी करतै, ओकरा जे कहबै सएह करतै। रे जो खैदा नहीं ला, जो कोन फुटा जो ना, कथी ओकरा खोजियाबै छी? कथी पान सरकार हमरा गर्दन उड़ा देतै? रहबै कि जेबै अहाँ घर? हम तऽ जेबे करबै, आ तू जे कहै छ कि हम नहीं देबै आ जाय के ओकरा भगा देला ने, ऊ मौगा है, हम नहीं मौगा छी। देख तू दै छ कि नहीं छ, तोरा दीही पड़ता। डांट के नहीं भगबै, जा खड़ा रहतै, खड़े खड़े पेट भरि जेतै। जेबो करू जे मन है से कर लेब। अच्छा ठीक है, तो तू देख लिह एही बात पर। हमहूँ अहाँके देख लेब जा। ठीक है, तऽ एही बात पर रह। लकवा वाला कोर फुट्टा मामा कतऽ कहाँ से मोरे भसिया वाला चलब है हमरे जा। लकवा वाला नहीं तऽ झटबे करबै एकरो, झाड़ुए झाड़ुए मारबै ओते कहूँ हमरा इज्जत। आब मामा के कहैत रहलियै मामा न जा, मौगी केना बेइज्जती बात करै छी, मामा के एक ठोप बड़का के इज्जत करनाइ न जनै छी मौगी, बड़ी हरामी ही मौगी। हम कथी कहिए तोरे ला छियो रुकल, चला ना। कतऽ जाउ? बाजार न चलवा? बाजार हम केले जाबो? चला नहीं, नहीं दुनू मामा भगना बाजारे में खा लेब, घरे तो देखबे कैलो पानियो ला पूछलको। ऊ नहीं हमरा पूछलकै या, तऽ तू ही कोन पूछ लेला ग, भगला ग वैसे। हो मामा हम कथी कहियो, ओकरा आगू में डरे न बजलियो। अभी तू रहला हा तऽ कनिका देर बचा देता, आ कहीं जे तू चलि जैता तो फेर मौगी हमरा नौ गधैया के मारि मारी, तैला न बजलियो कथू। ऊ एक नंबर के थुथुर के जनमल हो। हाँ आरो अतेक दिन से तू सब ओकरा केना का झेले छली रे? अते दिन से नहीं रहलिए वहां नु, एन्नी आके जहिया से जमीन नाम पर कऽ देली तहिया से एहन हरामी हो गेली बुझला। हे थुथुर बजते छ तू, ऊ तो हो गिरगिट्टी, गिरगिट जका रंग बदले हो। जमीन लेके छलो तो प्यार से बजत हो त, आ लेल भगलू तो लात मारे हो, लेकिन जे जेहन रहे तेहने सब दिन रहे, बदले नहीं वो आदमी। हो मामा आब हमरा कथी कहै छथि, हम तऽ हारि गेलियो बुझला, एहि मौगी से न छै जीते वाला। तू ही कोनो उपाय दा जे सब ठीक हो जाए हमरा घर में। ठीक भऽ जेतै, हम जे कहबो से करबही? करबी न तऽ करबी कि तोरा कोर्ट जाय पड़तौ। हाँ अदालत में जाकर जे है ने तू बयान देबही ने। हाँ तो देखी ना सब कुछ भऽ जेतै। अदालत में जाके साँच बजबी हम, जे बीतल है से न कहबै एकदम तू कही। हाँ। देख ले दूध के दूध पानि के पानि होय कि नहीं होय। चलबा बाजार मामा? नहीं हम नहीं जेबै बाजार, लेट हो जते न तो बौला हमरा बात कहते। अच्छा जो जे काम हो से कर ग, हम जाइ छी घरे। घर जेबो? हाँ अबै छी, फेर हम तोरा से बात करबो, आ हम जेना जेना कहू तेना तेना तू करबी ने। हाँ। देख ले सब कुछ ठीक भऽ जेतै। ठीक है तो लाग गोड़ लग। ठीक है, खुशी रह जा। मामा अभी तक ले नहीं अलिया, कतऽ चल जाइ है बताइयो के नहीं जाइ है। अकेले घरमे नीको नहीं लगै छै, आ कतहु चलि जेबै तऽ मामा बातो कहतै, कहलकै नहि कतहु जाइ लए। देखै छी कनिका देर आरो इंतजार करै छियै। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।